बेनीपुर से जदयू विधायक विनय चौधरी के जन्मदिन के मौके पर कई जगह कार्यक्रम आयोजित हुआ। लहरियासराय स्टेट बैंक के नीचे अनिल कुमार झा की अध्यक्षता में भी एक जन्मदिन पार्टी का आयोजन किया गया, जिसमें विधायक विनय चौधरी ने केक काटा और उपस्थित लोगों को केक खिलाया। Happy birthday to you. Happy birthday, dear Bhai. Happy birthday. Double हाथ वाला। चल कनि हमहूँ अपना हाथ से पूरा हिनकर लॉलीपॉप तिनका दैये दियौ। लॉलीपॉप। बढ़िया लॉन्ग अनिल दियो पहिले बड़े दुकान छी। एकरा बिसरि गेलै रसगुल्ला वाला। 200 रसगुल्ला खा, 200 आयल आ 200 के 200 ही खा लेलखिन। हाँ। स्वीट होम में जे चीनी वाला मिठाई होइए सुखलाहा जे कुरकुर करऽ लगैए बादमे, ओहो सबके रस्सी पर घीच दै छलखिन। आब कमलै ने तऽ आब मीठ लागि जाइ छै। फुर्सत में दियो बेचारा। घोड़ा पर हाँ जो तू नहि नहि, अहाँ जी। ओ जाओ ना। हम नहि, हम नहि, अहाँ जी। हाँ हाँ, ई सब वोटर छियै। ई सब कहैया कि हमरा दैत रहैया फैक्ट्री, बुझलियै की? फेर देबै नहि। कथी के फैक्ट्री? अच्छा, एकरा कर लियौ फोटो। नहि नहि, जाउ, जाउ। भाईजी, भाईजी, हम नहि। नहि नहि नहि। की थ्रेटनिंग दैत रहै छियै? हाँ। बाँटि लेथिन। हाँ। ई सब बाँटि लेथिन। कनि वहाँ लियौ ने। कनिको अथी के समीर के अथी के ओकरा दऽ देबै बेटी के। हाँ हाँ, जे जे बचतै से। ई खाली सबके रहै छै नाक कटै के फेरा मे, सुपने खा जकाँ। अहाँके कटलक हन कि नहि? ओहि फेरा मे रहैया तऽ कटिते नहि छै, काटैके कोशिश तऽ करै छथिन। के मनोज मिश्र ने? हाँ, हाँ। ना दबकल छै छोट दुआरे, हाँ, दबने जा रहा है। इस मौके पर मैं केक काटे हैं, किस तरह से आप लोग मनाए हैं विधायक जी का जन्मदिन? विकास पुरुष का आज जन्मदिन है तो बेनीपुर विधानसभा के हम लोग के गार्जियन हैं और माननीय विधायक जी का आज जन्मदिन हम लोग को मनाने का मौका मिला। क्या कहेंगे, इस तरह उनके लंबी आयु की कामना करेंगे, क्या कहेंगे? भगवान से तो कहेंगे जरूर कि उनकी उम्र तब तक रहे जब तक विधानसभा रहे। घीचते रहे ये। क्या शुभ नाम हुआ? अनिल कुमार।